पाँचम विद्यापति पर्व समारोह मिथिला संस्कार फाउंडेशन के माध्यमसँ सहसराम गाममे भोरे भोर 7 बजे हाल चालमे सुनलहुँ, बड़ा मोन प्रसन्न भेल। 8 जिलामे इस हमर से आकाशवाणी दरभंगाके प्रसारण होइत अछि। ई मामूली बात नहि छै जे सहसराम गाममे से विद्यापति पर्व समारोह होयत। आजुक गप कहै छी 7 बजे जे ओ हालचाल छै। हम सबसँ पहिने मैथिलीके प्रकांड विद्वान प्रोफेसर प्रिंसिपल साहब श्री कामेश्वर जी जे हमरा मंचके अध्यक्षता कऽ रहल छथि, हुनकर हम सबसँ बेसी से ओ हमर प्रिय लोक छथि, हुनका हम आदरणीय छथि। मंच पर उपस्थित छथि हमर प्रदीप जी, हमर बच्चा जे एखन अहाँ सभक बीचमे पुरुषोत्तम जे एतेकटा नमहर कार्यक्रम हम 2004 में केने रही बैठौलीमे, और 2004 के बाद पुनः फेरो ई मंच बनेनाइ कतेक मेहनत छै ई हम कहि नहि सकै छी। और से ई बच्चा हमर बना रहल हन अहाँ गाममे, हम एकरा बहुत बहुत धन्यवाद दै छी। आ मैथिलीके लेल जे ई प्रेरणा स्रोत बात होइ छै जे हमरा गामक बच्चा सबके ई उपजतै जे हमहूँ मैथिली लिखी, हमहूँ मैथिली पढ़ी, हमहूँ मैथिलीमे बाजी। मिथिला मैथिलीमे जे मंच पर आबथि, हमर आग्रह रहत ओ मैथिलीमे तैयार भऽ कऽ आबथि आ मैथिलीमे बाजथि। सोझे हल्ला कऽ देथिन ताहिसँ नहि हेतै। हमर एते आग्रह निवेदन अगिला सालसँ रहत। एक बेर अहाँ सब एहि कार्यक्रमके लेल तरतरौआ थाली तारी ताली बजाओ जे ई कार्यक्रम सहस्राममे भऽ रहल हन, तरतरौआ ताली हेबाक चाही। ई नहि जे छोटकी मोटकी एना एना करै छी से नहि। आउ हम अहाँ सभक बीचमे कविके रूपमे देखियौ, जहन विद्यापति बाबा छथिन, समय तऽ बहुत रास भऽ गेलै, राति एखन बाँकी छै, आब की कहै छै बात एखन बाँकी छै, सब हेतै। मनोरंजने मनोरंजन छै, अहाँ सब बैसल रहबै आ करकराइत रहतै, एखने सब नाल तबला सब खुलि जेतै। हमर प्रदीप बाबू छथि, हम अहाँ सभक बीचमे आयल छी। बाबा विद्यापति छथि। विद्यापतिके ई जे आयोजन स्मृति समारोह होइत अछि तकर सबसँ मुख्य बात महाकवि छथि जे विश्व प्रसिद्ध छथि, सब गोटे जनै छी कवि कोकिल विद्यापति। तऽ विद्यापतिके कार्यक्रम जँ काव्य पाठ नहि भेल, दुइयोटा कविता नहि भेल, तऽ ओ कार्यक्रमके महत्व जे छै से किछु कमि जेतै। ताहि दुआरे हमरा बच्चा पहिल सालसँ एहिठाम बजबैए, हम अबै छी, लगमे छै हमरो आधा घंटा 1 घंटा लगैए, चल अबै छी अहाँ सबके बीचमे। 2टा हम कवि छी और केओ कवि नहि छी एहि मंच पर। एगो हमर श्रीमान छथि जे किछु किछु लिखै लै छथिन, चूँकि बड़का विद्वान छथिन, आ एगो हम छी छोटका मोटका जे गाँव घरमे रहै छी आ किछु किछु करै छी। लेकिन काल कोरोना घटा देलक यऽ, काल कोरोना शक्ति घटौलक, कथी पर करब दाबी। साल काल कोरोना शक्ति घटौलक, कथी पर करब दाबी। दुनिया के तबाह केने यऽ, मुँह में लगेलक जाबी, मुँह में लगले जाबी, मुँह में लगले जाबी। बंधुगण, हम अहाँ सभक बीचमे 5टा मात्र दोहा विद्यापति के संबंध में पहले कनि वो हम 5टा दोहा, ओना हमर ई दोहा बलि एखन चलिए रहल हन, संपन्न नहीं भेल हन कार्यक्रम। हमर ई दोहावली के लिखनाइ जारिए अछि, खेती पथारी रहैया ताहि लऽ कऽ जे छै से हमरा बुते संपन्न एखन तक नहीं भेल हन। लेकिन हम एहिमे से मात्र एखन 5 गो छोट छिन समय बेसी नहीं लिअ चाहै छी। अहूँ सबके मोन होइत हैत जे कखन एतै, कखन गान बजान हेतै, से हम बुझै छी बात, हमहूँ तऽ सरस छी, सबटा वएह चीज लिखलियै हन सब दिन। आउ, लेकिन हम 5टा दोहा मात्र कहै छी, अहाँ सब ध्यानसँ सुनबै। जे विद्यापति के नामसँ, विद्यापति के नामसँ चर्चित हमर बिहार, विद्यापति के नामसँ चर्चित हमर बिहार, मिथिला ही संसार के सिखबै सदाचार, मिथिला एहि संसार के सिखबै सदाचार। विद्या वैभवसँ भरल, विद्या वैभवसँ भरल माथा पर में पाग, विद्या वैभवसँ भरल माथा पर में पाग, उज्जर धोती सुंदर कुर्ता चादर बाया भाग, उज्जर धोती सुंदर कुर्ता चादर बाया भाग, बुझ जाओ मैथिल थिका मधुर बोल अनमोल, संस्कार सबके प्रबल मैथिल के नहीं जोर, मैथिल के नहीं जोर। विद्यापति के जन्म भेल बिस्फी सुंदर गाम, मधुबनी जिला अंतर्गत धन्य ई मिथिला धाम। 13हम 14हम शताब्दी के हुनकर जीवन काल, माँ काली कर महाकृपा महाकविक अवतार, महाकविक अवतार। ओना हम बहुत लम्बा छै जे हम पाँचेटा अहाँके कहने रही कहब।